चिड़ै पकवाई नार पर पहुंच गेलै। जय हो। गुरु ज्योति पकवाई नार पर जाके की देखे छे 10-20 पन भरनी पानी भर रहल रहे। गुरु ज्योति ने की काम करे छे? की करे छे? 10 कर सटाय ललके, 10 कर ज्योति बाबा ललके हो सटाई अपन भरने के प्रणापन करे छे शीश नवाई। गुरु ज्योति पन भरनी के प्रणाम करे छे। हे पन भरनी बेचारी। यूबी म्यूजिक मैथिली हिट। अतो देखियो के आसन समेत श्री ठाकुर जी के चरणों में अर्जुन पनियार की तरफ से लाखों लाख नमन करे छी। और आज की समारोह अने आज की भगवत में जब तक हमारे मूलगन पलगन संत महंत भगवंत आयल छे सभी के चरणों में अर्जुन पनियार की तरफ से लाखों लाख नमन करे छे। और हमारे कोदरा घाट नगरी के जितना जब तक हमारे छोटा बड़ा मुखिया सरपंच डॉक्टर मास्टर प्रोफेसर हरल जीतल वार्ड पंच छिए सभी के अर्जुन पनियार की तरफ से लाखों लाखों नमन करे छे। और जब तक हमारे कोदरा घाट नगरी के माता धर्मशिला बहन छिए सभी के अर्जुन पनियार की तरफ से लाखों लाखों नमन करे छे। देखियो के पहले हमारे परिचय ले लियो के बाबा कार्तिक बाल मंडली, बाबा कार्तिक बाल मंडली कोदरा घाट, गायक अर्जुन पनियार, कोदरा घाट, थाना रतवारा, जिला मधेपुरा। और हमारे स्वर्ग गुरु रामचरण मुलगन, कोदरा घाट, थाना रतवारा, जिला मधेपुरा। हमारे हमारे आर्गम पे साथ देने वाले विद्यानंद विद्यार्थी कोदरा घाट, नाल पे सहयोग देने वाले हमारे सुबोध विद्यार्थी परेलती, हमारे पेड़ पे संगत देने वाले तेज नारायण विद्यार्थी अठगामा सोनामुखी, और चंदन भारती के स्टूडियो के माध्यम से यह लोक कथा भगवत प्रस्तुति कल जा रहा है। हमर शरीर बेकल हो रहल छे, हमरा एक चुरू पानी पिला दे। पकवाई ना पे गुरु ज्योति काने छे। जय हो। और पन भरनी से आदेश लगावे छे ना एक चुरू पानी पिला दे। 10-20 पन भरनी पानी भरी रहल रहे। ई मालिक धर्मराज बाबा की काम करे छे? की करे छे? पूर्वा पछिया हवा चलाय देलके। पूर्वा पछिया हवा जे चलल ई ज्योति बा के, ज्योति बा के दुर्बल शरीर बेकठ गनाबे लगले। और पन भरनी समय नाक मुनी ललके। जय हो। गुरु ज्योति के कहे कोरिया तू अलग रह, तू भाग पकबाई नार पर से, तोर शरीर गम के छो महाकी रहल छो, हमरा बर्दाश्त नहीं हो रह छो, भाग भाग। अपन भरनी की बोल जब गुरु ज्योति बात सुने छे, जय हो। आँख से आंसू गुरु ज्योति बाबा के जाय छे। आ गुरु ज्योति ने कहे पन भरनी बेचारी कथिल हमरा तू उल्टा सीधा बात बतावे छो। अये का चूरू है पनिया, पन भरनी है हमरा देहो अनायत। गुरु ज्योति पन पनभरनी से जवाब लगावे छै हे पनभरनी बेचारी, हमरा तू एक चुरू पानी पिला दा, पानी बिना हमर प्राण उड़ल जा रहल छै। गुरु ज्योति के आंख से आंसू जा छै, काने जय हो। गुरु ज्योति काने छै, काने छै। पनभरनी बेचारी के कहि रहल छै, पनी बेचारी के हम तोरा पानी नहीं पी लेब, तू जा जा जगह तोर शरीर माकी रहल छ। अब गुरु ज्योति आदेश पूरा लगावे छै पनभरनी से, लेकिन पनभरनी बात के नहीं मानी रहल छै। गुरु ज्योति के पनभरनी नहीं कहे छै कि हे हो दुर्बल मुसाफिर, तोर पानी बिना काया बेकल हो रहल छ, दुर्बल शरीर दन दन पिलुआ तोरा शरीर में करे छ, खाली नंगरा पिलुआ छ, तू अलग रह, अलग रह, केहन तोर my बाप रह, ये कोढ़िया शरीर पर तोरा घर से भगा देलका। हे हो दुर्बल मुसाफिर, कहाँ तोर घर छ, की नाम छिया, की तोरा my बाप के नाम से तू हमरा बताब, ए शरीर पे तू कहाँ जा रहल छ, तोर my बाप घर से भगा देलक किया। अब ज्योति बाने आंसू जा छै, अपन भरनी बेचारी के कह रहल छै कि हे पनभरनी बेचारी, अब बिसरल सोगा हे आबे। हे पनभरनी बेचारी, की तू हमरा बिसरल सो के याद पार छा, ज्योति बाबा के कलेबर फाटे छै, काने छै, काने छै। गुरु ज्योति काने छै, अपना पता बताबै छै पनभरनी के। हे पनभरनी बेचारी, हमर घर पोपीपुर नगर छै, हमर पिताजी के नाम कीर्ति पासवान छिए, माताजी के नाम रंभावती छिए, और हमर नाम ज्योति पनियार छिए। हमरा my बाप सोखा शंभू के सेवे छले, हम बाबू कालिदास के पूजा करिए, भक्ति गावे सेवे छलिए, धर्म के घाबर में चुग चुगी गेलिए, अब मालिक शरीर तोरी के कोढ़ी बना दिलके, और बारह से हमरा केंद्री बन लिखी दिलके, हम केंद्री बन जा रहल छिए। अब गुरु ज्योति की बोल जब पनभरनी सुनै छै, सब पनभरनी विचार बनाबै छै हे बेचारी, ई दुर्बल शरीर छै, एक चूरू एकरा पानी पिला दो। अब सब पनभरनी नहीं औदाद लगाबै छै, तू पिला दो, तू पिला दो। वही बीच में पनभरनी के बीच में ज्योतिबा ने जे बहन के शादी केने छलै, नौरी दहेज में देने छलै, उ नौरिया ने गुरु ज्योति के पहचान लेलकै, नौरी के आम से आंसू जाइ छै, बोलिए प्रेम से। अब पनभरनी की काम करे छै, गुरु ज्योति के नाम से पानी के भरे छै कुआं में, और my कमला के मालिक धर्मराज बाबा पहले शर्त कर देने छले। बोले प्रेम से श्री सदगुरु महाराज के। अब पनभरनी बेचारी गुरु ज्योति के नाम से कुआं में पानी भरे छै, जहन कुआं में पानी भरे छै, अब मालिक ने की काम करे छै, माया के विस्तार कर दिलके। बोले प्रेम से श्री सदगुरु। माया के लीला केल के बिसतारा के हो धर्मा। माया के लीला केल के हो बिसतारा के हो धर्मा। माया के बोलो माता भगवती महारानी की ए जय। माया की विस्तार के दिल के जहन अपन भरनी पानी भरे छे ई my कमला ने माया के विस्तार कर के पानी के पताल पहुंचा दिल के। जय हो। पन भरनी पूरा उघैन गिरा दिल के, लेकिन पानी के नजदीक उघैन नहीं जावे पड़ले। अपन भरनी बेचारी ने की काम करे छे, की करे छे? जब पानी के नजदीक बाल्टी नहीं गिले अपना अचला के जोड़े छे, पूरा साड़ी गिरा दिल के, खाली साया बोला पे नाम छे पन भरनी के। अब पूरा गिरा दिल के कुइया में, जब पानी के नजदीक नहीं गिले तब पन भरनी के तरवा के होला हरिया। ओ पन भरनी हे तोरा माता जय पन भरनी के तरवा के लम्बा चढ़ी गेलै। कहै छै हे रे कोरिया हे रे, तोरा कहीं नहीं जाके मरे छो, अरे जहरो विष खाए के मरी जो, तोरा खातिर हम बेनंगन भए गेलियै, साड़ी जोड़ देलियै तैयो पानी नजदीक नहीं गेलै। केहन कर्म तू कैला ई मालिक धर्म की कहावत न तो चूक गेला, मालिक शरीर तोड़ी के कोही बना देलको। एहन तू कुकर्मी छ आ जो जो कहीं जहर विष खाए के मरी जो। आब गुरु ज्योति काने छे, गुरु ज्योति के गले पर फाटे छे। गुरु ज्योति के हे पन भरनी बेचारी, हमरा तू कथी ले गाली पढ़े छौ, कुभाषा बोले छौ। अरे बाल्टी ने जुमले नहीं है, अरे घैला में पानी छे, वा घैले के पानी पिला दे। कहै छै हे कोरिया तोरा घैला के पानी जाओ पी लेबो तो घर की लेके जेबे, तोरा पानी नहीं पी लेबो। दू चार बात जब कहलकै ना, सन विचार बना छै की हेतै, घैले के पानी पिलाई दो। अपन भरनी बेचारी की काम करे छै, घैला के पानी गुरु ज्योति के पिलावे तैयार भए गेलै। ई धर्मराज मामा कहलकै हो महावीर जी, my कमला सत करबाल न रो, आ घैला में कौन सत छे? आ जाओ गुरु ज्योति के पानी जाओ अपन भरनी घैला के पिला देता तो धर्म में हानि हो होइता। भरी जो घैला के पानी पिला देता तो धर्म में हानि होई तो। कहलकै तब की करिए? कहलकै जहिना पानी पिलवा लगते वो घैले के माया लगा दियो, घैला के पानी सुखाई दियो। जहिना पन भरनी घैला उठावे से गुरु ज्योति के पानी पिलावे के लिए मालिक माया के लगा देलकै। जहिना कहलकै हो गुरु, कहलकै हो दुर्बल मुसाफिर, तू को बात छन, हम तोरा पानी पिलावे छियो। जहिना गुरु ज्योति को बात छाने छे, अपन भरनी ने घैला ठोन अपने के पिलावे छे। वही ना मालिक माया के विस्तार के दिलके, आ घैला के पानी सुखा दिलके, सुखा दिलके। बोले प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय। आ महारुद्र बजरंग बले की जय। घैला घैला के पानी सुखावे छे। बन बन कर जो जो करिया कहीं जाके मरी जो, आ तोरा नाम से घैलो के पानी सुखी गेले, केहन तू कर्म करी गेल छ। अब पन भरनी बेचारी ने गाली पर ही गुरु ज्योति के उ सोलखी नोरिया जी रे गुरु ज्योति के व्यवहार देखी के सोलखी नोरिया की काम कर छे, डरा पर घैला लल के, जय हो। हाथ में बाल्टी लल के, और नोरिया चली दिल के कहाँ ते अपना घर के चली दिल के। बोले प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय। तू घरला बाटिया हे जाइए। जय हो। नौरी के विलम्ब नहीं लागे छे, अपना गृह भवन पहुंच गेले। आ नौरी ने की काम करे छे, की करे छे, घैला घैल सार में धै दिल के जाय के ओसरा पर बैस रहले। जय मनते हो नक्सी आवे छे, जयमंत जब घर से निकले छै आ नौरी पर नजर पड़ि गेलै। ओहो। देखै छै नौरी के आंख से आंसू जा रहल छै। अब नौरी के कहै छै, हे गे नौरी, तो एक कानै छै, कानै छै, तोरा के की कहलको, तो कानी रहल छै? तो आन दिन आबे ने खुशी खुशियाली से, आइ तोरा आंख से आंसू जाइ छौ, के तोरा की कहलको? नौरी कहलके, मालकिनी, जा तो हमरा जान बकैस दे तब तोरा कहै छियौ। कहलके जो बकैस देलियौ। कहै छै, हे मालकिनी, तोर भाई कोढ़िया रूप में तोरा दुआरी पे आबि रहल छौ, तोर भाई कोढ़िया रूप में आबि रहल छौ तोरा दुआर पर। ई जे कहलके, जयमंत के गोसा लगी गेलै। जय हो। कहै छै, गे नौरी, तू यही भाषा मत बोल, हमर भाई किया कोढ़ी हेतै? अच्छा ठीक छै। बोले प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय। हे यो श्रोतागण भगवान, अब नौरी के दू चार थाप लगा देलकै जयमंत ना। कहलकै, हमर भाई किया कोढ़ी हेतै गे? अब नौरी कहलकै, ई बात तो फेरू नहीं बोलिया। आ तब तक में नौरी के मारपीट करे छै आ गुरु ज्योति फेगनी के इशारा से जयमंत के द्वार पर पहुंच गेलै। ओहो। जहिना गुरु ज्योति जयमंत के द्वार पर पहुंचे छै, हे जहिना पहुंचे छै, जयमंत के नजर गुरु ज्योति पर पड़ि गेलै। जयमंत झर्स न गेलै आ मालिक पहने चुगली लगा देने छलै। आ जयमंत की काम छै, भंगलका फुलका साड़ी पीनी लेलकै आ परसब के रूप धऽ लेलकै आ जाके घर में बैस गेलै। आब गुरु ज्योति द्वार पर बैस के हका के पारे छै कि हे गे जयमंत, हे गे, अगे बारी गया सारा लगाई का गुरु ज्योति कानै छै, जयमंत हका के पारे छै आ जयमंत भाई के मिले खातिर जाके सोरी साजी के बैठिले घर में। अब गुरु ज्योति हका के पाछे घे गे बहन बड़ा सरा लगा के तोर भेंट मुलाकात करे ले लड़ियो, आबे आबे भेंट मुलाकात के ले। आ ता तक में नौरी के हे मालकिनी, तोर भाई दुआरी पे आबि गेलो। जय हो। कहलकै ना सुन, तो बड़ा बोले छै, जँ हमर भाई छियै तो ये काम कर। कहलकै की? आ कहलकै, जो जो घोड़ा घोड़सार में बिछौना दे दे, टूटल का तरा ले ले आ जाके घोड़ा घोड़सार में बिछौना दे दे, हमर भाई छी। तो आब की काम करे छै गुरु ज्योति के? नौरी ने टूटल का तरा ले जाके घोड़ा घोड़सार में बिछौना दे देलकै। ओहो। कहलकै, हो मालिक, बहन ने घोड़ा घोड़सार में कहलकै बिछौना दे ले, बिछौना बिछा दिलियो आ जा जा घोड़ा घोड़सार में जाके बैठा। आ गुरु ज्योति जाके घोड़ा घोड़सार में बैस गेलै, बैस गेलै। गुरु ज्योति घोड़ा घोड़सार में जाके बैठ गेलै आ गुरु ज्योति काने छै, हे हो देवता बाबा, हो। एक शरीर तोरी कोढ़ी बना दिल, घोड़ा घोड़सार में बहन बिछौना दे दिलकै। देखियौ बहन केना चंडाल छै। आब गुरु ज्योति काने छै, हे गे बहन, हे गे बहन, हम आबी तुमका भेंट मुलाकात के ले बहन, एक कोखी के भाई बहन छियै। जयमंत सुनै नहि छै, सोरी साजी के बैठ गेलै बगल में, मोखा लगा के खुरपा कचिया गथी देलकै, धान के भूसा के धिया कर लेलकै, लेकिन भाई के भेंट मुलाकात करे नहीं ले। नौरी ने कहलकै, हे मालकिनी, चला चला भाई के भेंट मुलाकात केला। कहलकै, हमर जँ भाई छै तो ये काम कर। कहलकै कि 7 दिन 7 रात के घोर सतुआ छै, जाके घोर सतुआ हमरा भाई के दादा। अब नरियन की काम करे छै, घोर सतुआ 7 दिन के ला लेलके, ओहो में लंगड़ा पिलुआ खत खत करे छै। आ नीति जाके हम करे छै आरू हाँ। घोर हम करे छै। जाके कहलकै, हे ओ मालिक, तोर बहन यहाँ खाना भेजले छ, तू खाना ले ले। आ जहिना ज्योति हाथ में 7 दिन के 7 रात के घोर सतुआ ले छै ओहो। आ सतुआ के जहिना देखे छै, ओहिमे नंगरा पिलू सतुआ में खत खत करे छै। करे छै। आ कनबा करया गुरु धर्म तम हो सुमर कुमार। कल के मालिक की बहन के बड़ा आसरा लगा के लिए एक हमरा शरीर में नंगरा पिल्लू छे, अब बहन 7 दिन 7 रात के घोर सतवा खा ले के यहू नंगरा पिल्लू छे मालिक की हमरा कर्म में लिखले छे। अब गुरु ज्योति माँ धरती के कहे हे धरती माता हमरा बहन 7 दिन 7 रात के घोर सतवा दिल के नंगरा पिलवा के ना खिबे, तू फट हम घोर सतवा तोरा दै छिया। आज 12 बजे बाद केंगली बन से हम तोरा से संदेश मंगवा। माता धरती दू फांक भग गेलै और धरती में घोर सतवा के दे दिल के आ फिर जहना के जहने भगले। बोलिए प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय। हे मालकिनी अरे तोर भाई चले जाके भेंट मलका दाभियो काला कल के सुन ले तो बार बार यह बात बोले छे जो हमार भाई छिए आखरे मुंह धरल छे जाके हमरा भैया के दे के यहाँ बहन के प्रसव भेल छो, बहन का जे घर में पानि छो टटिया फरकी नहीं छो, पूर्वा पछिया हवा लगे चले छो, अब बहन के प्रसव भेल छो खराबी कर दो। अब बहन के आखरे मुंह के डोरी बटे लेली। अब नौरिया ने की कम आखरे मुंह ला लेलके और दरबार माने आबी गुरु ज्योति के कहलके हो मालिक तोरा बहन आखरे मुंह देले छो डोरी बटे लेली, जे घर में प्रसव भेल छो ओहिमे टटिया फरकी नहीं छो, पूर्वा हवा चले छे बहन के खराबी करता। अब आखिरे मुंह गुरु ज्योति ला लेलके आ काने छै गुरु ज्योति मालिक के सुमरै छै कि हे हो धर्मराज बाबा हे हो बारा हो या सारा लगाई के। कहे गे बहन बड़ा सरा लगा के लिए ये कोकी के भाई बहन दिए, लेकिन तोरा इतना दुश्मन नहीं बने के चाहिए जकरा उंगली कटी जाए छे घोड़ा के लिट्टी से अलग रहे छे। आ तो हमरा घोड़ा घोड़साल में बिछौना दे दिले तोरा तनियो गो मन लगी छु। अब कने छी गुरु ज्योति घोड़ा घोड़ा गुरु ज्योति काने छे मालिक सुमरे छे कहे गे बहन अब आखिरी समय छो बहन अब तोरा दरवाजा पर नहीं रहबो या बया भेंट मुलाकात कल कल है गे बहन अब तोरा दुआरी पर से चल देबो चल देबो अभियो भेंट मुलाकात कल। अब गुरु ज्योति की काम करे छे कहे गे बहन अब तोरा दुआरी पर से जा छो बहन जा छो। गुरु ज्योति की काम करे छे बहन के द्वार पर से चल दिल के और चलिए पहले हो गुरु हो के भूलिया हो भाई बहन के द्वार से अलग हो छे उतरे छे मालिक कहो बजरंग बली अब यो दोनों भाई बहनों में मेल करा दो। बजरंग बली तुरंत माया विस्तार कर दिलके बहन के दिमाग सही कर दिलके। अब भैया पे याद पड़ले बहन के भाई के भेंट मुलाकात नहीं के लिए नहीं के लिए। अब गुरु ज्योति कुछ दूर जब चल गए तो की कम कर छे गुरु ज्योति दुर्भाग्य दे दिले रे ये बहन जो नहीं हमरे भेंट मुलाकात कर अब चल लियो द्वारी पर से हमरे दिलो सब धन संपत्ति हथियार सार में मरी तो घोड़ा घोड़सार में मरी तो धन संपत्ति सब बिला जितो। अब पेट में दर्द कतना छे जे ई पेट के दर्द तोरा रही तो 12 बरस तक कहीं गुरु ज्योति दूर कुछ दूर जा छे आ जे मन के दिमाग आबि गेले अकल गया छे भैया के तोरा भेंट मुलाकात हमरा भारी भूल भ गेले त मारे गे दार गे बनिया जय मन जाई आगे ज्योति के ना जाया। जयमंत के लेटने लागले, ज्योतिबा के अगोछी के पकड़ लेलके आ जाके ज्योतिबा के चरण पे गिर पड़ले। कहे हे हो भैया हे हो, भारी भूल हमरा से भऽ गेला, हम तोर भेंट मुलाकात नहीं केलिया। ओ मेटा मेटा भैया तो धर्मात्मा होता रहो ओ या भैया। के भैया तेरा साथ हम भारी भूल के लिए, तोर भेंट मुलाकात नहीं के लिए, हमरा क्षमा कर। कल क्षमा नहीं करे पारबो। कल हाँ भैया क्षमा कर। कहे जब तू कहे छ हिने सुन ले, तोर घोड़ा घोड़सार नहीं मरतो, कोठा मार नहीं ढहतो, हे धन संपत्ति नहीं मिलतो, लेकिन हाँ लेकिन तो एक काम सुन ले। कल के की भैया तू हमरा देखी के परसब के छिलला, पेट में दर्द के छिलला, हम 12 वर्ष केंद्रीय वन में रहबो आ जे दिन जब तक केंद्रीय वन से नहीं लौटबो आ तब तक तोरा पेट में दर्द धरले रही तो ई हम नहीं हटवा सकै हम छी। हटवा पारै छियै। कतो ओझा वैद्य देतो ना ई पेट के दर्द नहीं हटवा पारबो। कल के जो जो बहन जो ई पेट दर्द तो नहीं मिटतो। बोले प्रेम से श्री सदगुरु महाराज की जय।